साथी सब, केना छी? अखन हम रोमानिया के गांव में आयल छी और एहि गांव में घूमै छी और एहि के अनुभव ले रहल छी। रोमानिया के गांव बहुत सुंदर छै। अपना सबके गांव कभी भी एहि के मुकाबला नहीं कर सकते। अपना सबके देश, अपना सबके गांव एहि से 50-100 वर्ष पछाड़ी छै। साथी सब, एहि गांव के दृश्य कुछ अहाँ सबके साथ शेयर करऽ चाहै छी। रोमानिया यूरोप के बहुत सुंदर कंट्री छै और अहाँ सबके बार बार हम अगिलका वीडियो में भी बता देने छी, अगर रोमानिया अबै छियै तऽ रोमानिया से अहाँ 28 गो और देश में अहाँ सबके जायके मिलतै। कैला रोमानिया भी आब सेंजन कंट्री भऽ गेल है। साथी सब, एहिके घर सब केहन छै, चलू हमरा साथ में और अहाँ सबके सब कुछ एहिके चीज देखाबै छी। रोमानिया के गाँव में आखिर की चीज सब है। साथी सब, एहिके घर देखियौ, ई घर सब छै एहिया है ना, और एहिया जते घर छै ना सब घर के अगाड़ी में अहाँ के कार देखऽ के मिलत। देखियौ कते कार लागल छै, जते घर छै ओहि सब घर के एखुनटा कार छै। एहिया लगभग जते आदमी रहै छै ओते आदमी के एखुनटा कार रहै छै। अब और अपना सबके गाँव घर में देखबै तऽ भरि गाँव में एगो कार मुश्किले से रहै छै, लेकिन एहिया देखियौ घरे पीछू कार सब है। लोग कहै छै कि कार बहुत सस्ता छै, वही के वजह से हर इंसान के पास कार रहै छै। तऽ साथी सब, हमरा तेहने लगैया ये कार बहुत सस्ता है। अहाँ अगर 1-2 साल रहै छै तऽ अहूँ कार कीन लेबै, तेहन ये अवस्था छै। रोमानिया अगर आबऽ चाहै छी तऽ साथी सब, अहाँ सब अपन कॉन्टेक्ट नंबर छोड़ब। और रोमानिया के सबसे सुंदर गांव अखन हम घुमि रहल छी, जेकि एहिके घर सब देखियौ केहन घर सब छै। एहिके घर सब एहने रहै छै, अपना सब जकाँ कोठा नहि रहै छै, छत नहि पिटायल रहै छै। और ये देखियौ तऽ कते नीक लागै छै घर, कते सुंदर छै, है ना? बाप रे, देखियौ तऽ कते नीक लागै छै घर सब। अपना सबके गाँव घरमे की छै, अपना सबके गाँव घरमे की छै, कोठा बनबै छै लोग और कोठा पर कोठा बनै छै, कोन हिसाबसँ आदमी बनबै छै पता नहि, लेकिन एहि एकोटा कोठा नहि छै। देख रहल छी अहाँ सब घर केहन है। अपना सबके जते भी घर बनल छै गाँव घरमे सबतर कोठा छत पिटायल छै, लेकिन एहिया ओना नहि छै। एहिके घर देखियौ केहन छै, कोठा जकाँ नहि रहै छै, ऊपरी छत नहि रहै छै पिटायल। देखियौ कते नीक लागै छै, है ना? साथी सब, ई यूरोप के गाँव छै, रोमानिया के गाँव छै और आइ हम गाँव दिशा घूमल आयल छी। हमरा घूमिके तऽ बहुत नीक लागल। देखियौ ई घर सब छै, कते सुन्दर घर छै, है ना? बहुत नीक लागै छै घर सब। और हर घर के अगाड़ी में अहाँके कार देखऽ के जरूर मिलै छै, जेकि BMW महंगा महंगा कार सब रहै छै। देखियौ कते नीक घर छै। और तेनाहिते अगाड़ी अहाँ सबके देखाबै छी और हर घर के अगाड़ी में गाछ वृक्ष सब रोपल रहै छै। देखियौ कते नीक छै। एहिया ई बिल्डिंग छै, अपार्टमेंट छै, है ना? और एक कार सब लागल छै। एहने छै एक गाँव घर, है ना? कार तऽ अहाँके जतऽ ततऽ देखऽके मिले जाइ छै। और ओहिके बाद ई पूरे गाँव भऽ गेलै एके, जे बहुत नीक लागै छै। एहिके घर भऽ गेल, है ना? और कार सब देखियौ तऽ BMW सब एनाहिते लागल रहै छै, जेकि महंगा महंगा कार छै, बहुत नीक गाड़ी सब छै, है ना? ई गाड़ी देखै छी, ई BMW गाड़ी छै, बहुत महंगा छै, एकर बहुत प्राइस छै। और ये देखियौ घर, घर के अगाड़ी में भी हरा भरा रहै छै, है ना? सब तर देखऽ के मिल जायत अहाँके। और ये के कुछ गाँव में आदमी सब घूम घाम करै छै, है ना? तकरा सबके सीन छै ई। बहुत नीक छै एहिके दृश्य, एहिके लोग, एहिके आदमी सब बहुत नीक छै, बहुत बढ़िआँ लगै छै। एहिके ई रोमानियाके विलेज भेल, जेकि कते ब्यूटीफुल लागै छै, बहुत सुन्दर छै, है ना? तऽ साथी सब, नेक्स्ट वीडियोके लागि अहाँ सब की देखऽ चाहै छी रोमानियाके, अहाँ सब कमेंट करब और अहाँ सबके जरूर हम और वीडियो बनायब। एहिके बहुत सुन्दर आदमी सब छै, एक लोग सब, एहिके कल्चर, एहिके हर चीज बहुत नीक लागै छै। और फाइनली साथी सब, अहाँ सबके और रोमानियाके कोन चीज देखऽके मन करैए कमेंट करू, अहाँ सबके लागि ओ चीज जरूर देखेबै। और जते भी साथी हमरा चैनल पर नया छी, चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, और फेसबुक पर देखै छी तऽ पेजके फॉलो कऽ लेब, और टिकटॉक पर देखै छी तऽ आईडी के भी फॉलो कऽ लेब। ल, thank you.